नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन किराड़ी सुलेमान नगर। और ई खास दिन एहि दुआरे जे बाबा विद्यापति मार्ग अर्थात दिल्ली के ई पहिल जगह छै जकरा जे मार्ग के विद्यापति के मार्ग के नाम से जे छै से हिनकर नाम राखल गेलनि ठीक एक वर्ष पहिले। आइ ओकर वर्षगांठ जे छै से छै, पहिल वर्षगांठ। और एहि अवसर पर एहिठाम एकटा भव्य कार्यक्रम के आयोजन सेहो छै। स्थानीय विधायक एखन ऋतुराज हमरा संगे छथि। ऋतुराज जी, बहुत बहुत अहाँके स्वागत है। और ई एकटा उपलब्धि कहि सकै छियै, तऽ एकरा पाछाँ की केना रहलै, केना जे छै से एकरा सरकारी दस्तावेजमे एकरा दर्ज करायल गेलै ई नामके, ताहि पर हम कनि प्रकाश। पहिले पहिले की रहै अहाँके, ई जे छै से एकटा सूखी नहरके नामसँ जानल जाइत रहै तऽ सूखी नहरके सबसँ पहिले हमसब 2015मे जब एम एल ए ऑफिस हमसब रिज्यूम केलहुँ, ओकरा बाद सबसँ पहिल टारगेट ई रहै कि भाइ एकटा बाबा विद्यापतिके नामसँ एकटा मार्ग होइके चाही, कियाकि किरारी एकटा एहन विधानसभा छै जाहिमे लगभग 1 लाखसँ बेसी मैथिली स्पीकिंग लोक रहै छै। तऽ 1 लाखसँ बेसी जे मैथिली स्पीकिंग लोक छै, ओकर सबके आस्था विद्यापति समारोहमे आ मैथिल समाज जे हमरा सबके चुनलकै, तऽ हमर सबके एकटा विचार रहै कि भाइ एकटा मैथिलीके अथी विद्यापति मार्ग नाम होइके चाही। तऽ ओहिके लेल सबसँ पहिले एहि सड़कके निर्माण एम एल ए फंडसँ लगभग 1 करोड़ 86 लाखके आसपास ओहि समयमे स्पेंड भेल रहै। आ ई सुमन ठाकुर जी सेहो एतऽ छथि, तऽ हिनके मंचसँ हम एनाउंस केने रही कि भाइ एकर नाम जे छै से बाबा विद्यापति मार्ग होइके चाही, लेकिन एकर जे नियम छै से निगम कऽ सकै छै। तऽ हमरो पार्टीके निगम पार्षद आ सब पार्टीके जते लगभग 5 निगम पार्षद, चाहे बी जे पी के होइ चाहे आम आदमी पार्टीके होइ, एहि विषयपर सबके एक मत रहै कि भाइ बाबा विद्यापति मार्गके जे नामाङ्कन छै से एम सी डी मे होयबाक चाही। ओहिके लेल ई सब प्रयास केला आ हम हिनका सबके बहुत बहुत बधाई दै छी, कियाकि एक कलेक्टिव एफर्टके साथ ई चीज भऽ सकलै हन। एहिके लेल फर्स्ट जे वार्षिक उत्सव भऽ रहल छै, एहिके लेल पूरा मिथिला समाज, मैथिली स्पीकिंग आ बाबा विद्यापतिमे एकटा आस्था रखैवला सब आदमीके हम बधाई आ शुभकामना दै छी। एकटा आओर सवाल अहाँसँ हम, चूँकि मित्र हमर चाहे ओ दिलीप पांडे होथि या संजीव जी होथि, लगातार ई चीज हम हुनकासँ रखैत एलियनि हेँ। दिल्ली जे छै से एकटा एहन जगह छै जे जे तमाम प्रदेशके एकटा मिलाकऽ महासागर जेना छै प्रायः, हँ, सएह कहि सकै छियै। आओर दोसर बात, देशक राजधानी छै। मैथिली 15म 16म वर्ष जे छै से आब हमरा सब प्रवेश कऽ गेलहुँ, संवैधानिक जे हमरा सबके दर्जा छल, तऽ किया नहि, चूँकि अहाँ सबके जे मेजोरिटी अइ विधानसभामे, फुल मेजोरिटीसँ छी अहाँ सब, तऽ बिहारमे मैथिलीके उपेक्षित कऽ कऽ राखल गेल छै, तऽ अहाँ सब किया नहि कोनो एहन टेंटेटिव जे छै से कार्य करै छी जे एहिठामसँ हमसब शुरुआत करी प्राथमिक शिक्षामे या फेर शिक्षामे? चूँकि पंजाबीके एहिठाम जगह देल जा रहल छै, हर भाषाके जगह भेटू, हमरा एहिसँ कोनो परहेज नहि अइ, गुरेज नहि अइ, लेकिन दिल्लीमे किया नहि जे छै से मैथिलीके अहाँ सब शिक्षा व्यवस्थामे लागू कराबै छी? ओहिमे एकटा चीज हम अपने कहि दै छी, अहाँ सब काउंटर क्वेश्चन करै छी जे हमरा विद्यार्थी नहि भेटैए। ई जिम्मेदारी मिथिला मिररके छै, ई हमर जिम्मेदारी अइ, ई जिम्मेदारी प्रोफेसर साहेबके छनि जे हमसब मिलकऽ अहाँके विद्यार्थी देब, तऽ अहाँ सब किया नहि आगाँ बढ़ि रहल छी? ताहिपर हम कनेक। बिल्कुल, अहाँ सब एहि विषयमे विद्यार्थी दऽ सकै छियै, तकरा बाद हमसब एकरा आगाँ जरूर बढ़ेबै, ई हम अहाँके कमिटमेंट करै छी। जे किछु भी हमसब कऽ सकै छियै भाषाके लेल, जे किछु भी हम कऽ सकै छियै कल्चरके लेल, ओहि सबके लेल हमसब तत्पर छी आ ओकरा लेल आगाँ जरूर काज करबै। जी, बहुत बहुत धन्यवाद। एखन हमरा संगे प्रोफेसर अमरेंद्र झा छथि। लगातार दिल्लीमे एकटा एहन व्यक्तित्व जे मिथिला मैथिलीके जे छै से फकीरीमे रहितो जे छै से एकटा एहन झण्डा बुलंद करै छथि। प्रोफेसर साहब, कनिक कनिक एम्हर अहाँ आबि जायब। हँ, एम्हर अहाँ आबि जायब। चूँकि एकटा लम्बा लड़ाइ जे छै से अहाँ लड़लहुँ हेँ बहुत दिनसँ, चाहे ओ बोट क्लब होइ आओर संसदके हर सत्रसँ पहिले अहाँ सब ओहिठाम बैसै छियै मिथिला मैथिलीके लऽ कऽ, तऽ एकटा लगैए जे ई निस्सन सन पाथर हमरा सब दिल्लीमे गाड़लहुँ हेँ? निश्चित रूपसँ ई बहुत पैघ ऐतिहासिक कार्य भेलै हँ। ताहिके लेल हमर सीनियर अरुण बाबूके लड़का ऋतुराज जी जे विधायक छथि, हमरा याद अइ 3 साल पहिने एहिठाम भेल रहै तऽ तीनटा चीजके घोषणा केने रहथिन, विद्यापति मार्ग, विद्यापति भवन आओर एकटा छठिके घाटके। तऽ ताहिमे ई मीलके पत्थर साबित हेतै। आओर आइके तारीखमे एहिठाम तीनटासँ ऊपर चारिटा मिथिलाञ्चलके निगम पार्षद छथि आओर मिथिलाञ्चलके विधायक छथि। आओर जे प्रश्न अहाँ हिनका केलियनि हेँ जे मैथिलीके शिक्षाके बात छै, प्राथमिक शिक्षाके लेल नगर निगममे प्रयास शुरू छै, 2012मे डिसीजन भऽ गेल रहै। संजीव जी विधायक बहुत प्रिय छथि हमर। ओ असेंबलीमे क्वेश्चन उठेलखिन जे डायरेक्टरेट ऑफ एजुकेशन दिल्ली सरकार जे छै जे why only Punjabi शिक्षक, मैथिली शिक्षकके नियुक्ति आओर मैथिलीके पढ़ाइ जे डायरेक्टरेट ऑफ एजुकेशन छै क्लास 6सँ लए कऽ आओर क्लास 12 तक ओहो दिल्ली सरकार शुरू करऽ बस। आओर ई जे काज भेल हँ ई बहुत ऐतिहासिक काज भेल हँ आओर लोकके आशाके अनुरूप आओर इच्छाके अनुरूप ई काज भेल हँ। एहिके लेल सबके बधाई आओर धन्यवाद। जी ऋतुराज जी, अहाँ किछु कहि रहल छलहुँ हँ। जी नहि, हम एकटा चीज ओहिमे मिस कऽ गेलहुँ रहए। एकटा बाबा विद्यापति द्वारके साथ साथ हमसब बाबा विद्यापति मार्गके साथ साथ हमसब एकटा बाबा विद्यापति द्वारो बना रहल छी। ओहिके लेल हम 46 लाख रुपया एम एल ए फंडसँ ग्रांट दऽ चुकल छी आ ओहिके लेल जे छै से एस्टिमेट बनि चुकल छै आ ओहिके लेल छै से अहाँके आर्किटेक्ट सेहो हायर भऽ गेल छै। 2-3 दिनमे ओकर रिपोर्ट आबि जायत। हम अहाँके एकटा चीजके गारंटी दऽ सकै छी कि एतऽ बाबा विद्यापति द्वारके रूपमे एकटा भव्य द्वार बनत, ठीक छै, ओकरो हमसब कार्यक्रम करबै, लेकिन ओ द्वार एहन हमसब प्लान बना रहल छी कि ओ मतलब बिहारोमे एहन द्वार या मिथिलामे भी एहन द्वार कतहु नहि भेटत जे द्वार हमसब एतऽ प्रयास कऽ कऽ बनाबै लए जा रहल छी। किछु स्थानीय नागरिक सब सेहो छथि, तऽ केहन लागि रहल अइ अहाँके एहिठाम बाबा विद्यापतिके नामसँ जे छै से एकटा मार्ग दिल्लीमे भेलै? की सोचने रहियै एहन तरहक चीज? नहि, ई सोचने तऽ नहि रहियै, लेकिन कहऽके मतलब बहुत नीक लागि रहल अइ आओर आब अहिना होइत रहतै। जहन हमर सबके पार्षद बनता, विधायक बनता, तऽ ई सब चीज तऽ होबाक चाही। बहुत निश्चित रूपसँ जहन अपन सभक पार्षद बनतथि, अपन सभक विधायक बनतथि, तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहने एहने जे जे शिलालेख देख रहल छियै ओहि शिलालेख पर कतहु ने कतहु नाम दर्ज हेतै आओर मिथिला मैथिली जे छै से दिल्लियोमे अहिना गौरवान्वित होइत रहतै। बाबा विद्यापति मार्गके नामकरणमे जिनकर सबसँ पैघ योगदान कहक चाही ओ स्थानीय जे पार्षद छथि सोना चौधरी आओर सोना रंजीत चौधरी कहि सकै छी। सोना जीके पति रंजीत चौधरी छथिन। रंजीत जी, अहाँके बहुत बहुत स्वागत आ बधाई सेहो अहाँके जे एहन तरहक काज कमसँ कम मिथिला मैथिलीके अहाँके मादे भेलै, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत साधुवाद। आओर एकर संस्मरण हम चाहब, चूँकि पहिल वर्षगांठ जे छै से मना रहल छी, तऽ की केना जे छै से यात्रा रहलै एकर दिल्लीमे कमसँ कम विद्यापतिके नामके रजिस्टर्ड करेबाक? सबगोटेके सादर प्रणाम करै छी। एक्चुअली हमरा सब एकटा प्रवासी मैथिलके रूपमे जखन दिल्लीमे अयलहुँ, लगभग हमरा दिल्ली अयला 30 वर्ष भेल है। 30 वर्षसँ हमरा लोकनि दिल्लीके विभिन्न विभिन्न कार्यक्रममे मिथिला मैथिलीके कार्यक्रममे आओर विशेषतः अखिल भारतीय मिथिला संघ द्वारा आयोजित प्रायोजित रहल जे कोनो कार्यक्रम रहलै ताहिमे जेबाक सौभाग्य भेटल आओर ओहि सब कार्यक्रममे हमरा ई सुनबाक मौका भेटल रहए जे ताहिमे जे अतिथिके रूपमे भारत सरकारके कोनो मंत्री अबथिन या दिल्ली सरकारके कोनो मंत्री अबथिन या दिल्ली सरकारके मुख्यमंत्री अबथिन, तऽ ओतऽ ई मांग राखल जाय अखिल भारतीय मिथिला संघ द्वारा जे दिल्लीके कोनो मार्गके नामकरण अधिकृत रूपसँ बाबा विद्यापतिके नामसँ होय। आओर ताहि क्रममे हम आभारी छी एहि समाजके, जे समाज प्रथमतः तऽ अपना दलके प्रति आभार व्यक्त करै छी, अपना पार्टीके प्रति आभार व्यक्त करै छी जे हमरा सनक एकटा सामान्य कार्यकर्ताके सीट रिजर्व भेलाके बाद जबरदस्ती कहल गेल जे नहि अपने पत्नीके चुनाव लड़बियौ आओर लड़ायल गेलै आओर समाजक समस्त समाज मिलकऽ सब क्षेत्रक सब भाषाके लोक समर्थन कऽ कऽ हमरा जहन हमरा पत्नीके सौभाग्य भेटलनि नगर निगममे जेबाक, तऽ हमरा मोनमे एकटा धारणा छल जे जँ नगर निगम नामकरणके अधिकृत करै छै तऽ ओ सौभाग्य जहन भेटलै तऽ किएक नहि बाबा विद्यापतिके नामसँ कोनो मार्ग होइ। आओर आइ हम गौरवान्वित छी जे जतऽ ई ठाढ़ छी ओ मार्ग हमरा वार्डके अधीनस्थ छै आओर ओहि वार्डमे आओर एहि विधानसभाके मुख्य मार्गमे जेकि लगभग लगभग तीनटा विधानसभाके किरारी सबके बीचसँ तऽ गुजरिते छै, सङ्गे बवाना विधानसभा आओर मुंडका विधानसभाके सड़क टच करै छै। किरारी विधानसभाके मुख्य मार्गके हमरा लोकनि बाबा विद्यापति मार्गके नामसँ प्रस्तावित केलहुँ आओर आभारी छी उत्तर दिल्ली नगर निगमके सब अधिकारी आओर हमर तत्कालीन महापौर उप महापौर लोकनिके सब अधिकारीके प्रति हम आभार व्यक्त करै छी। विशेषतः हम अपन दिल्ली प्रदेश अध्यक्ष माननीय श्री मनोज तिवारी जीके प्रति आभार व्यक्त करै छी जे विशेष रूपसँ तत्कालीन महापौरके कहलखिन जे ई मार्गके नामकरण यथाशीघ्र हेबाक चाही आओर आइ अहाँ सबक समक्ष ई मार्ग बाबा विद्यापतिके मार्गके रूपमे अधिकृत भऽ चुकल अछि। बहुत बहुत धन्यवाद। अमरनाथ झा एखन हमरा संगे छथि। अमरनाथ जी हालहि जे छै से भारतीय जनता पार्टीके पूर्वांचल प्रकोष्ठमे उपाध्यक्ष पद पर नियुक्त भेला तऽ अहूँके बहुत बहुत बधाई। चूँकि हालाँकि पूर्वांचल प्रकोष्ठमे तऽ बहुत दिनसँ छथि, एहिसँ पहिले पहिल टेन्योरमे महामंत्री छलाह, ताहिके बाद आओर सक्रिय रूपसँ छलाह, लेकिन हिनकर कार्य कुशलताके देखैत पार्टी एकटा आओर पैघ जिम्मेदारी देलकनि हेँ। ताहिके बाद एकटा संसदीय क्षेत्रके सेहो हिनका प्रभारी नियुक्त कयल गेलनि हेँ। तऽ केना की केना देखै छियै, दिल्लीमे प्रायः अहाँ हर मंच पर जाइ छी तऽ जेना एहिठाम शिलालेख पर किछु लिखेलैए, जाहि काजके शुरुआत भेलैए, तऽ की आगाँ हमसब एहने एहने काज सब आओर देख सकै छियै? जी नमस्कार ललित बाबू, आइ बहुत प्रसन्नताके विषय छै जे एहिठाम हमसब आइ पहिल वर्षगाँठ मना रहल छी बाबा विद्यापति मार्गके। किरारीमे ई सम्भव भऽ मतलब सम्भव भेल है। आ हमरा सबके तऽ लड़ाइ ओहि दिन हेतै पूरा जहिया कि लुटियंस जोनमे, लुटियंस जोनमे बाबा विद्यापतिके नाम पर कोनो मार्ग होइ, कोनो भवन होइ, मिथिला भवन होइ। आइ पटेल विद्यालय हमसब सुनै छी, हमरा सबके मैथिली विद्यालय एहन हुए तऽ ओ लड़ाइ जे तहिया हेतै पूर्ण जहिया हमसब लुटियन जोनमे, किया तऽ एखन हमसब लगभग 25 से 30 लाख संख्यामे हमसब मैथिली हमसब एहिठाम रहै छी मैथिल लोक। तऽ जखन हमसब मैथिल एते रास लोक छी एहिठाम, तऽ हमर सबके जे सभ्यता अइ, संस्कृति अइ, साहित्य अइ, ओकर संरक्षणके लेल हमसब जतऽ जाहि कोनमे रहै छी हमसब मेहनत करैत रहै छी जे केना हम अपन ओहि जड़िके केना हमसब बनाकऽ राखी आ ओकर संरक्षण केना होइ। तऽ जखन हमसब एते संख्यामे एहिठाम छी तऽ सरकारोके जिम्मेवारी बनै छै जे हमर संस्कृतिके जे परिचायक छै, जे विद्यापति जी हमर सबके ब्रांड छथिन मैथिलीके, एहन आओर कोनो भाषामे एखन तक एते बड़का ब्रांड नहि भेटलैए जेकि मैथिलीके भेटल छै विद्यापतिके रूपमे, जिनका रविन्द्रनाथ टैगोर सेहो सेहो हुनका अपन गुरु मानै छलखिन हेँ। तऽ ई आइ बहुत बड़का गौरवक विषय अइ। किरारी ई जितला है, किरारी जे ई युद्ध ई जे जकरा कहि सकै छी से ई जितला है। आओर हमरा सबके ई प्रयास रहै जे हमसब मिलकऽ हमसब एकजुट भऽ कऽ आइ लुटियंस जोनमे, आइ सेंट्रल दिल्लीमे विद्यापतिके नाम पर एकटा मार्ग होइ आओर विद्यापतिके नाम पर कोनो भवन होइ जे मैथिलीके एकटा संस्कृतिके परिचायक होइ। एकटा आओर चीज हम कहऽ चाहब जे हमर सबक मांग अइ बहुत जल्द उत्तरी दिल्ली नगर निगममे हम अपना पत्नीके माध्यमसँ प्रस्ताव देबऽ जा रहल छियै जे जे मैथिली भाषा संविधानक अष्टम अनुसूचीमे स्थान प्राप्त कऽ चुकल छै, भारत सरकार आइ CBSE मे सेहो मैथिली भाषा पढ़ायल जाय तकरो स्वीकृति दऽ देलकै, तऽ किएक नहि नगर निगमके विद्यालयमे सेहो मैथिली भाषाके पढ़ाइ प्रारम्भ हेबाक चाही। ई प्रस्ताव सेहो हम यथाशीघ्र उत्तरी दिल्ली नगर निगमके सदनमे ई प्रस्ताव राखऽ जा रहल छियै जे यथाशीघ्र दिल्लीमे निगम विद्यालयमे मैथिली भाषाके पढ़ाइ प्रारम्भ हेबाक चाही। बढ़िआँ। अखने हम ऋतुराजके ई प्रश्न केने छलियनि हेँ, एहिके बाद सुबोध भाई हमरा संगे छथि। सुबोध भाई, कनि अहाँ एम्हर आबि जाइ, चूँकि अहाँ दिल्लीसँ दूर NCR Faridabad हरियाणामे, तऽ जे शुरुआत जे छै से हमसब दिल्लीसँ केलहुँ हेँ, तऽ ओ दिल्लीसँ निकलि कऽ फरीदाबाद जी दिस जाइत देख सकै छियै। सर्वप्रथम अहाँके बहुत बहुत धन्यवाद ललित जी, जे मैथिली मीडियामे प्रथम अहाँ व्यक्ति छी जे अद्भुत सेवा प्रदान कऽ रहल छी मिथिला मैथिलीके लेल। आओर चूँकि एहिसँ पहिने हम इन्दौरमे छलहुँ हेँ, अहाँ इन्दौर गेल छलहुँ हेँ, आओर ओ जे संस्था विद्यापति परिषद छै ओहिमे हमर बड़ा भारी कंट्रीब्यूशन छलै। बहुत दिनके बाद ओतऽ कार्यक्रम वगैरह भेलै आओर बहुत दिनसँ मोनमे उत्सुकता छलै जे गुड़गाँवमे एतेक संख्यामे हमसब रहि रहल छी, लेकिन सबतरि किछु होइए लेकिन गुड़गाँवमे नहि भऽ रहल अछि। तैँ एहिबेर ई प्रथम प्रयास अइ जे ओतौ विद्यापति समारोह कयल जाय आओर जे किछु ओहि माध्यमसँ संस्कृतिके अपन सेवा कयल जाय। तऽ बहुत बहुत जे जे एहिठुनका लोकमे जे प्रसन्नता देख रहल छियै ओ निश्चित रूपसँ छै से आह्लादित करैवला ई समय। आओर अहिना बाबा विद्यापतिके जे नाम एहिठामसँ जे छै से इंकित भेलनि हेँ, ओ तमाम जे मनीषी छथि, तमाम जे हमर महापुरुष सब छथि, तिनकर सभक नाम अहिना देश दुनियामे आकाश लगनि, इएह हमरा सभक जे छै से अभिलाषा अइ। आओर उम्मीद करै छी जे भविष्यमे ई अभिलाषा जे छै से पूर्ण अवश्य हेतै। सहयोगी कमल मोहन ठाकुर और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।